है गे रानिया गे घरबा में खोजलहुँ आ दुआरबा में खोजलहुँ, आब खोजै छियौ तोरा बाध में। गे बाहु गे बाहु गे, कहाँ तू चलि गेला गे? बुझल तऽ हमरा छन छन प्राण बीतैया आ हमर कनिया नहि जानि कहाँ चलि गेलै, नहि चलि गेलै, कतहु नहि भेटैया, नहि घर पर मिलल, नहि गाँव घरमे मिलल। आ ओहि चलते हम चलि हन बाध बनमे। कहलियै साग पातके दिन छै, पंचके साग पात तोड़ै लए चलि आयल हेतै। आ से देखब बाधो बनमे कतहु नजर नहि आबै छै। गे कतऽ गेला गे? के छै रे? बाप के आलुआ, हम अपने बहू के गद्दा पारि रहल छी आ तू कह जा के छै रौ? हाँ? की भेलै बौआ? के भेलै कालिया काका? हाँ। तू कखन से छहक बाध में? हम तऽ नाम सब 1 घंटा से ऊपर से छियै। ओ कहलिया की? हाँ। एहि बाध में हमर कनियो एलै हन, देखलक हन? अमहर कहाँ एलो तोहर कनिया? नहि एलै? अमहर तऽ नहि एलो हन। बाप रे बाप, कहाँ चलि गेलै हौ काका? की हमरा भेलौ तऽ से छन मारि छन पीट पड़ा- केलकौ? नहि हौ काका, हाँ। की कहिया हौ, हम चलि गेल छलियै काज पर भोर में। हाँ। बुझलक? बैसा ना, बैसा ना। काज पर चलि गेल छलियै। हाँ। आ काज पर से एलियै तऽ बुझा हमरा बुझाय भोरे से नहि है हमर कनिया। की कहिया तोरा? भोरे से कहाँ नहि छौ? चलि गेलै, नहि चलि गेलै से नहि जानि। हम घर पर गेलियै, घर पर खोजलियै, कतहु नहि मिललै। पूरा गाँवमे छान मारलियै, लोको आर से पुछलियै हमरा कनियाके देखलहुँ हन? लोक सब कहलकै नहि, हम नहि देखलहुँ। हम कहलियै साग पातके दिन छै, चलि गेल हेतै बाध बनमे साग पात तोड़ै लए। आ से देख बाधो बनमे नहि कतहु नजर आबै छै। की कहै छै, छन छन प्राण बीतैया। फेर हम अपना सासुरो फोन लगेलहुँ, कहलहुँ सासुर चलि गेल हेतै हमर। मगर फोन सौंसे तू लगा देलही? पूरा खिरा देलियै फोन तिहार, लेकिन कतहु पता नहि चललै। की कहै छ? तऽ एहन कथी लए मुँह तू लगेलही हन? अरे बाप रे बाप, केना समझैया तोरा हो काका हो। अखुनका युग में समय बड खराब छै, मुँहो लगनाइ परिवार से लोक के डरे होइ छै। मुँह तू नहि लगेले, नहि झगड़ा नहि झाँटी। आ कतऽ निकलि गेलै, नहि निकलि गेलै, कोनो पता नहि चलैया। अरे तोरी बहिनी, तू सौंसे फोनो खिला देलही। हाँ, हाँ, तब तोरा भाँजो नहि लगलो हन तोरा? नहि, कतौ नहि भाँज लगल। युग केहन चलै छै? हाँ? समय युग बहुत खराब चलि रहल छै। ककरा पर तू विश्वास करबिही अखुनका समय में? हाँ? सही बात कहलक। हमरा तऽ छन छन प्राण बीतैया, कतऽ गेलै नहि गेलै। केना ने प्राण बीततौ तोरा? हैं, बगले में देखली ने एगो बुढ़िया के? हो हो, अपना गाँव के बगले में सुनने छलियै। हाँ, 65 साल के छलै आ छोरा साथे नहीं पता भऽ गेलै। अरे तोरी बहिनी। हाँ? कका हो, ई सब बात की बाजि रहल छहो? और हमरा मन घबराहट भऽ गेल। आँय? हम सहिए बाजै छियौ, गाँव में देखलिही तू? हाँ, हमहूँ देखलियै। आ सएह कऽ लेने हेतौ तऽ कोन ठीक। कका तऽ आब केना मिलतै हमर कनिया हो? आँय? थाना में सबसे नीक रिपोर्ट लिखा के दऽ दी। हाँ। आ तब मिलतौ तोरा। तोरी भाई सही बात कहलक। हम अखन के अखन जाइ छियै थानामे आ रिपोर्ट लिखवा दै छियै, आ नहि हेतै तऽ पुलिसके बजा के घरे पर आओ, घरे पर रिपोर्ट लिखवा। हाँ, तब हेतौ। सही बात कहलक। हम जाइ छियै कका। जो जो जो। हमरा तऽ यार प्राण बीतैया, कहीं हमरो कनिया नहि एहन घटना कऽ ले। हम जाइ छियै कका। केहन समय सब आबि गेलै से नहि के एहन चुना ललबा छै शुद्धा बुद्धा, आ से एकर घरवाली चलि गेलै हन। आँय, कहाँ छै गै बेटवा दाई? सब सब गोट उखड़वा देबै गै। सोची सोची जियरा हमरो हो हो। हाँ, हाँ, बोलिए बोलिए बोलिए। सबटा बात अहाँ रिपोर्ट लिखे। हाँ हाँ हाँ, हम नोट कर रहे हैं ना, बोलिए ना। सोची सोची जियरा हमरो काहे घबराता दरोगा जियो, आ भोरे से कनिया छैला पाता दरोगा जियो, आ भोरे से कनिया छैला पाता। के बताबू, हमरा बुझाया भोरे से लापता छै हमर कनिया। हम एलहुँ काज पर से, अंगना में देखलहुँ कतहु नहि यऽ, गाँव में खोजलहुँ कतहु नहि मिलल। कर कुटुम्ब लग फोन कऽ के हम से पुछलहुँ, कतहु नहि बात चलैया। उस कहलिए साग पात के दिन है, बाध वन में गेल हेतै साग पात तोड़े ले, बाधो वन में खोजि लेलहुँ दरोगा बाबू, हमरा कतहु नहि मिलल, ताहि दुआरे अहाँके सहारा लेलहुँ। अब आहे हमरा कनिया के खोज के आनि सकै छी दरोगा बाबू? अरे घबराइए नहीं, कानून किस लिए है? हैं, किस लिए? जनता को रक्षा करने के लिए ना। आप घबराइए नहीं, आपको बोल करके नहीं गई है आपकी पत्नी? नहीं, अगर हमरा बतेने रहते तो हमरा पता रहते कि हमर कनिया फल्ला टन गेल। देखिए- जे नहीं बता के गेल ते हमरा देखिए मन दिन घबरा समय रहल। खराब है, आजकल के जमाने में जो है 2 बच्चे के माँ 4 बच्चे के माँ लड़का लेके फरार हो जाती हमरा है। बगले वाला गाँव में उहे ना कहते हैं 65 साल के बुढ़िया हाँ 16 साल के छौड़ा के साथे फरार भ गेलै। अब बताइए तो किसी पे आपको शक भी है? अखन तक तऽ हमरा कोनो शक नहि बुझाइया, आखिर गेलै तऽ गेलै केकरा साथे? किसी के साथ कोई रिलेशन उस रिलेशन भी था? नहीं, एहन तऽ नहि छै, लेकिन कहै नहि छै औरत के क्रिया चरित्र के जानै। सो बात तो सही कह रहा है। अच्छा जब ठीक, दैबे नहि जानलै तऽ हम इंसान छी, हम केना जानि सकै छी? घबराइए नहीं, घबराइए नहीं, मैं सारा बात सुन चुका हूँ, सारा रिपोर्ट मैं आपका लिख चुका हूँ, ठीक हाँ। है? मैं जल्द से जल्द मैं उसको खोल खोज करके तलाश करके मैं आपके हाथ में हवाले कर ठीक दूंगा। है दरोगा बाबू, ठीक है। हाँ, लेकिन उसका हाइट क्या था, वो कैसी दिखने में थी? श्यामला, श्यामला कलर छलै। अच्छा। आ हाइट बुझियौ हम एतेटा छियै। हाँ। तऽ हमर कनिया एतेटा हेतै। आपसे थोड़ा हल्का बड़ा? हाँ, 1 बीत हेतै, 1-1.5 बीत। अच्छा, बड़ा। हाँ हाँ। अच्छा चलिए, श्यामली थी, इतना हाइट। हाँ। आ गोरी? नाक पर हेतै अहाँके कटल के निशान। अच्छा, नाक पे कटा हुआ निशान। हाँ। ऐसा कीजिएगा, अब मेरे व्हाट्सएप पर तुम जो है ना फोटो उसका भेज देना, ताकि ठीक है, खोजने में आसान रहेगा। ठीक है, हम भेज दै छी, हम भेज दै छी अहाँके। अच्छा ठीक है, ठीक है, तो सारा रिपोर्ट हम लिख लिए हैं, हम अपना इंक्वायरी में लग जाते हैं खोजने में, ठीक है? जितना भी सिपाही है ना सबको खिला देते हैं। प्रणाम दरोगा बाबू। ठीक है, ठीक है, जल्द से निश्चिंत जल्द रहो, हमरा बहुत कनिया जल्द के- तुम्हारे हाथ में हवाले कर देंगे, घबराओ नहीं। खोज के ठीक है। दीदी आओ हमरा कनिया के। गे बाऊ, गे बाऊ, गे कोना देसावा में जाके बैसिए गेल ना गे, आहा गे हमर बासा हो दारी, आहा गे दाइ, गे दाइ, एक भोरे गेलियै हम ब्रांच पर किस्ती भरे ला, जते लेट हो गेलै, साँझ हो गेलै। से बाप रे, ब्रांच में एते भीड़ छलैया जे किछु कही के नहि। हर गाँव के मौगी सब आयल छलै, सब अपना अपनी के भरे जाइ जाइ छलैया। आब की करू, लाइन में लागल लागल हमरा ई बेर भऽ गेलै। आ देखो, हम अपना घरवला के कहबो नहि केलियै जे हम जा रहल छियै ब्रांच पर किस्ती भरे ला, आ से हम चलि गेलियै। काम कऽ के जायल होइथुन तऽ बाप रे, हरानी हरानी होल होतै, मारि खोजैत होतै। हम की करू, मोबाइलो हमर स्विच ऑफ है जे हम फोन कऽ के कहि दितियै जे हमरा लेट भऽ गेलै, किस्ती भरे आयल छियै, आ से नहि। आ गाड़ियोके कोर फुटक बाजार खसक मिल नहि रहल है जे हम गाड़ी पकड़ि कऽ जाउ। एक तऽ हमरा बहुके चिंता यऽ कि हमर नहि जन कनिया कहाँ चलि गेलै, नहि चलि गेलै, आ दोसर भूख से लागल यऽ, खानो बना के देते तब ने कहितहुँ। हैया आलू छील रहल छी, एकरे काटि के तरकारी बना ले, रोटी पका ले आ खा ले। कहाँ हमर सहोदरी कनिया चलि गेल से नहि जाय, कहाँ चलि गेल? आ गे तो के दाइ, के दाइ? ई मर्दाबा कैला कोन छै? हमरा बुझाइ कोइ मारू न तऽ गेलै, पूछै छी। लागै चौगे। ये की भेल? अरे तोरी बहिनी, आई जा तू गे। हाँ। रो बहिन चल। जा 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 जा, जा। अरे देख देख, मार के मार। नहीं नहीं नहीं, बाल चल चल, समय की गेलिए समय फटा ला आ यखन के तोरा संग के बीमारी उतारि। तू कहाँ गेल छले? कहाँ गेल छले तू? कतऽ चल गेल छले गे खेलाड़िया? कतऽ? तोरा लाज शरम नहि होइ छौ? आइ तोरा चक्कर में आइ रन्ने बन्ने हम भटकै चलब, नहि जानि हमर कनिया कहाँ चलि गेल, नहि चलि गेल, आ तू गुमती मारि के अपने बने कतौ से कतौ निकलि जाइ अरे छै। कहाँ कतऽ गेल छले ग्रुप लऽ? हाय, चुप! बाजबे हमरा ना, बाजे के मौका नहीं देबो तोरा। हाय, तोरा बिना हम देखी तऽ कहाँ कहाँ नहीं गेलहुँ, कोन सर कुटुम्ब लग नहीं फोन खिरेलहुँ, आय थाना पुलिस से हम रिपोर्ट लिखबेलहुँ। थाना पुलिस में अहाँ रिपोर्ट लिखा देलियै या हाँ हे भगवान तऽ कम से कम हमरा से पूछतियै ना हाँ गे तोरा से बाप ले जलुआ पूछियो तू रभी तब ना तोरा से पूछियो गे अरे कहाँ चल गेल छले बैठू बैठू हम अहाँके कहै छी अहाँ काम करे चलि गेलियै ना हाँ तऽ ग्रुप लोन भरे हम चलि गेलियै बुझी ग्रुप लोन भरे चल गेली हाँ एते भीड़ छलै ब्रांच में एते भीड़ छलै किछु कही के ने 16 गाँव के मौगी सब आयल छलै लाइन लागे के पड़लै यऽ ताहि में हमरा लेट भए गेलै आई दादा एक भोर गेली जे अखन एलही हाँ ओहिमे हमर मोबाइल स्विच ऑफ छलै तऽ हम अहाँके फोन केना करू गे धोथिया गे गे निमझानी आय, तोरा एको रति शरम विचार नहि होइ छौ हे भगवान। तू जे गेलही ग्रुप लोन भरे ले तऽ कम से कम हमरा बता के जैते ना अहाँ घर नहि आयल छलियै काम पर नहि गेल छलियै गे काम पर गेल छलै तैसे की अगल बगल वाला छलै ने गे दियाद फारिग चल हमर ओकरा तऽ कम से कम बता के जैती आइ पूरा गाँव में छिचरी पटिया देलियै तोरा अरे खातिर सर के फोन एलै हम धरफड़ा के बैग उठेलियै भागि गेलियै भागि गेलही आय, हाँ चुनालाल है चुनालाल ओ सर जी अरे कहाँ मिला तुम्हारा बहू यो सर जी की मिला तऽ हैया ये ले जा खैन हमर कनिया क्या हाँ यही है हाँ सर जी अखने दा रिपोर्ट अरे तो जब घर में बहू है तो रिपोर्ट काहे लिखाया है काहे रिपोर्ट लिखाया रे चट्टा कहीं के अच्छा, अच्छा, अच्छा। कानून का चुतिया समझ रखा है, उल्लू बनाता है हैं? पहले घर में खोजता है इधर उधर खोजता है उसके बाद ना रिपोर्ट लिखाता है बात- कितना फोर्स को हम तैनात कर दिया चारों बगल नाकाबंदी कर दिए हैं बात चौक ये- चौराहा पर जाम कर दिए हैं सर जी इसका बात- फोटो जगह जगह चिपका दिए हैं सर जी बात यहाँ छलै कि हमरा बताइयो के नहीं ने गेल छलै चल गेल छलै ग्रुप लान अरे तो वो तुम्हारा इसका मैटर है ना बीच में कानून को क्यों घसे घसीटते रहता है यौ सर की कहू ई सनकल है घसैक गेल अछि निकासो बारी करे ला हम केम्हरो निकलै छै तऽ ई पीछे पीछे घूमे ढूंढैत रहै छै चारू बताइए तो ये बताइए तो ये कानून को पागल नहीं छै कानून को क्या समझ रखा है कानून को क्या समझ देखिए रखा देखिए है सर जी क्या समझ रखा है मारे कानून से को? पहले एक बार सोच लियो बकरी चोरी हो जाता है बकरी घास चढ़ जाता है हैं? उसके लिए सब रिपोर्ट लिखाता है श्यामो में झगड़ा होता है उसके लिए रिपोर्ट लिखाता है सब श्यामो दुनू एके हो रहता है देखियो एगो कहावत में नहीं सुनने छियै का गाये जादव जी संतो अपहु बिना केकरो नहीं बनतो अरे तो पहले अच्छा से एक दिन दो दिन देख लेता ना उसके बाद रिपोर्ट लिखाता अरे नहीं छलखिन अब घरे हमको फोन करना ए पड़ेगा चुनावल बौआ मिललो बौ बाप के भगवान, नहीं तो करे चलते आई हमर एते बड़का कदम उठा लेलहुँ थाना पुलिस कोर्ट कचहरी तक दौड़ गेल हम की करियौ रे भाई दुनिया ने कहलक हमरा आँय, जुग जमाना खराब छै फलामा गाँव में फलामा बुढ़िया उधर गेलै तो हम झूठ कहलियौ रे झूठ कहा आखा नहीं कह आँय, आइ तोरा चलते आइ दरोगा बाबू के हम बजा लेलिए अपना घर पर रिपोर्ट लिखवा देलिए आ दरोगा बाबू तरह तरह नाका लगा देलकै आँय, रुको अभी हम फोन करते हैं हमरे हेलो बकरी बुला दे। हाँ सिपाही सारा नाकाबंदी को तोड़ दो सबको खत्म करो आ सब वापस चले आओ थाने पर हाँ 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 आ जो फोटो पोस्टर चिपकाया है ना उसको फाड़ के फेंक दो जगह जगह से हटा दो क्योंकि इसका बहू मिल गया ये झूठे को उल्लू बना दिया कानून को चुतिया बना दिया ठीक है रखो रखो देखै छी देखै छी सुनली तऽ क्या यहाँ सुने? निकलिए या तुमको तो भूल कर तो इतना मार मारे उल्टा केस हम तुमको कर देते सर जी हमको जो इतना परेशानी किया उसके जुर्म सर में जी परेशानी कहाँ केलहुँ आइ हमरा जगह पर अहाँ रहितियै आ अहाँके कनिया एना चलि जैते तऽ अहाँ की करितियै अरे ऐसे कैसे चला जाएगा हैं? बिना हमको पूछा- विश्वास है ना उस पर भरोसा है उस पर इतना दिन इतना हम ड्यूटी हमरा करते पर हैं विश्वास रहे अपना तब परिवार एना को छोड़ करऽ के इतना दिन लगलियै। ड्यूटी करते हैं मेरा परिवार कहाँ रहती है हम कहाँ रहते हैं नहि सर जी तैयो कतहु जेतै तऽ बता के नहि जेतै अकरो में गलती है कि नहीं है कहियो आहे पहला बार था इसीलिए माफ कर रहे हैं आइंदा ऐसा गलती किया ना तो तुमको जेल भेज देंगे ठीक है सर समझ गया ना चट्टा कहीं माफ के कर दीजिएगा। कानून को खेल समझ रखा है जमन करे तब रिपोर्ट लिखा रिपोर्ट दे लिखे नहीं चलो कागज फाड़ देबै ठीक है ठीक है सर लेकिन तोरो एहिमे गलती छौ आँय, कतौ निकलल कर कतौ जायल कर तऽ कम से कम नहि हमरा हम नहि रहबै तऽ अगल बगल वाला के जाके कहि दियै आ ई अगल सब बगल वाला फल्लाँ के हम केकरा जाके कहबै आ अहाँ के नहीं सोचे के कोनो काम काज से कहूँ गेल होतै कोनो काम काज से- प्रशासन जाके रिपोर्ट लिखा देबै अहाँ एहन हम नहीं कहियो देखने छलियै बात करे छै जो आलू छिल कऽ देख लेलियै सब्सक्राइबर बाबू अपने सब आँय कनिटा बात कते बड़का भऽ गेलै इएह से कहै छै फोसरी से भोकंडर सएह वाला बात भऽ गेलै आँय आइ हमर कनिया बिना कहल पूछल चलि गेलै अपने मने ग्रुप लोनके किस्त भरै लए आ हमरा कोनो पता हे नहि आ उएहके कारण थाना तक बात चलि गेलै आब अहेँ सब कहियौ लेकिन गलती हमरा कनियोमे छै आ गलती हमरोमे छै हमहूँ किया कहू नहि आँय लेकिन एना नहि करैके चाही कतहु जाइ छी घरसँ तऽ कमसँ कम घरके गार्जियन सब नहि हइ घरके आदमी नहि छै तऽ कमसँ कम अगलो बगलवलाके कहि दियौ से हम फल्लाँ ठाम जा रहल छी ककरो अन्देशा नहि हेतै आँय नहि तऽ एनामे अन्देशे नहि भऽ जेतै बिना कहल चलि जेतै तऽ ताहि दुआरे जेहन गलती हमर कनिआँ केलक ओहन गलती अहाँसभ कखनो नहि करब। आ ओनाहितो विश्वास पर चलै हइ कन परिवार, अहाँ विश्वास करबै तऽ कतहु नहि अहाँके कनिया भागत।